आब तऽ ई हमरासँ भेटनाइयो बन्द करि देने है। ई कैले नहि एलै हमरासँ ओहिना भेटै लए? कथी मनमे चलै है एकर, नहि चलै है? आबऽ दे कनि। की बात कैले छी बैठल? हमरासँ तऽ बाते नहि करू अहाँ। कथी भेल? केले पिताल छी एते? ओहि दिन हमरासँ कैले नहि एलियै भेटै लए, आँय? की कहू, हमरा तऽ घर से निकलनाइ मुश्किल भऽ गेल। कैले मुश्किल भऽ गेल घरसँ निकलनाइ, आँय? घर के आदमी सब शंका करऽ लगलै। जखन जखनिते घर से बाहर निकले छियै तखनिते हमरा ऊपर नजर राखऽ लगे, कहै छौड़ा कथी करे नहि करे, भरि दिना रहै यहाँ से वहाँ। ए तऽ ताहि दुआरे नहि एलियै हमरासँ भेटै लए। ठीके है, नहि कोनो बात। ये ने सुनू ने, हमही अहाँके घर जाइ छी, बुझलियै? अहाँके जब मुश्किल लगैए तऽ। नहि नहि, नहि आबऽ पड़तै, बुझलियै? अहाँ एबै तऽ आओर काम बिगड़ि जेतै। आइयो तऽ अहाँ घरके लोकसँ डराइ छियै कैले, आँय? घरके लोक जे अहाँके की कहै छै नजर राखऽ लागत तऽ हमरासँ भेटनाइ बन्द करि देबै? कहाँ बन्द केलियै भेटनाइ? कोनो विधि तऽ एबे केलियै ने। एक दिन नहि एलियै भेँट करऽ तऽ कथी भऽ गेलै? बहुते किछु भऽ गेलै, बुझलियै कि नहि? आब हमरा अहाँ पर शंका लगैए। कही अहाँके दिमाग तऽ चेंज तऽ नहि भऽ रहल यऽ? अहाँ पर डाउट लगैए हमरा। एहन कोनो बात नहि है। ठीके है, एहन कोनो बात नहि है तऽ आ कहूँ धोखोसँ हमरा भनकियो लागि गेल कि अहाँके दिमागमे कुछो कुछो चलैए तऽ अहाँके पते है जे हम कथी करब। देखियौ, कुछो नहि हमरा दिमागमे चलै, हम तऽ सब कुछ मिलाइए रहल छी ने, बैठल तऽ नहि छी हम। हँ तऽ आब जल्दी करू कुछो, बुझलियै कि नहि? हम अहाँके बहुते टाइम देली, आब कते टाइम दी? कनि दिन आओर रुकू ने। हम नहि रुकब आब, हम कहि देली, हमरा बर्दाश्तसँ फाजिल भऽ गेल। ये पुष्पा, अहाँ हमर मजबूरी नहि बुझै छियै। अहाँ नहि बुझबै तऽ के बुझतै हमर मजबूरी? एते दिनसँ तऽ मजबूरिए बुझै छी अहाँके। पुष्पा, एना नहि पिताउ। अहाँ चलते ने अपना घरवालीके टाइम नहि दै छी, ओकरा ऊपर नजर तक नहि दै छियै, आ तैयो हमरा ऊपर शंका करै छी। शंका केना नहि करू, आँय? अहाँ दिन पर दिन बढ़बैत रहै छियै। हम पूरा मजबूर छी, कतहु भकेने छी, कतहु तऽ ठाँव तऽ दिअ। अहाँ अपन घरवालीके कहै छी अहाँके घरवाली नहि जाइए तऽ डायरेक्टे बापसँ बात करू ने। बापसँ कैले डराइ छी अहाँ, आँय? डराउ नहि हम। ठीक है, अहाँ 2-3 दिन के अंदर में बाप से बात करके नहीं एलिए नहीं छी ना, तकर बाद हम सीधे ओतऽ जायब थाना में से होश कर लेब। ठीक है, हम हिम्मत करै छी बाप से बात करे। आ बात करके जल्दी आए, बुझलिए कि नहीं? चुपचाप बात करके आए, तकर बाद हम अहाँ से भेटब। पुष्पा, बैठू ना। हमरा नहीं पिता बैठे गेलियै के। अहाँ। कैले नहीं पिताओ? बैठू ना। अहाँ एकटा बाप से बात नहीं कर सकै छियै। बाप से बात तऽ करऽ पड़तै। इहो पिता गेलै, डेट पर डेट दै छली। आब अपना मनके बात केकरा कहू हम, किछु समझमे नहि अबैए। कनिया मुर्जा, की भेलै कनिया? कैला एना उदास बैठल छ? कैला नहीं उदास बैठू बाबू, से कहू तऽ? लोग गलती करी तब घर वाला मारी पीटी, आ हम नहियो कोनो गलती करै छी तैयो हमरा मारी पीटी। कहू तऽ बाबू, ओ सुतल रहे, हम ओकरा गेलियै जा तऽ ओ हमरा अपने मने मारऽ लगलै कि हम ओकरा नहि जतियै। जतना गलत बात है। हमरा कहथुन बाबू, हिनकर बेटा कैला एना करी? कनिया, हमरा तू माफ कर दिया। तोरा से हम बहुत बड़का बात छुपा के रखने छी। बात छुपा के रखने छलियै? कोन बड़का बात छुपा के रखने छलियै? कनिया, तोरा सबके शादी से पहले बबलू एगो लड़की के पसंद करी छलै। पसंद करै छलै तऽ ओकरे जरे कैला नहि शादी करा देलियै अहाँ सब? केना के शादी करा देती कनिया? ई छौड़ा तऽ पसंद करै छलै, लेकिन ओ लड़की एकरा पसंद नहीं करै छलै। हम तऽ सोचलियै बेटा के बियाह कऽ देबै तऽ सुधरि जेतै, लेकिन ई सुधरा वाला में से नहीं छै। ए से बात है, ताहि दुआरे ओ हमरा से दूर दूर रहिए। आ एकटा बात कहू तऽ बाबू, ई बात हमरा से छुपैलिए कैला? बियाह से पहिले कहऽ के चाही अहाँ सबके ने। हाँ कनिया, कोन बाप नहीं चाहे छै कि हमर बेटा सुधरि जाए? अब जे भेलै से भऽ गेलै कनिया। हम जे गलती केलिए ओकर हमरा पछतावा यऽ, लेकिन तू तऽ हमर पुतहु छ, तोरा से हमरा एतबे उम्मीद छ, कोनो धारा नहीं एकरा सुधार। ठीके है बाबू, लेकिन अते चीज करऽ के लागी बस अहाँ सबके साथ चाहिए। कनिया, हरदम हम तोहर साथ छियै, चाहे ओहिके लागी जे कर पड़े, बुझला ने? कर हेतै बाबू, टेंशन नहीं लो, तो सब ठीक भऽ जेतै। हेतै कनिया, तू अपना हिसाब से कोशिश कर, हमहूँ अपना तरफ से प्रयास कर रहल छियै। भले हमर बेटा कापूत यऽ, लेकिन हमर पुतोहु एते समझदार यऽ, समझा के बात कहलियै तुरंत बात बुझि गेलै। ओ छौड़ा बात बुझौ आ नहि बुझौ, लेकिन पुतोह हमरा बहुत नीक मिलल यऽ। जहाँ कोई बियाह शादी में 50,000 बेसी बढ़ा के देलक कि चट दाई बात उतर लागि देलक सब तो वाली दीपक बौआ अहीँके घर दिसन गेल छली, कतऽ रहै छी अहाँ? बुझबे करै छी काकी, अखनी लगन के समय है तऽ बियाहे शादी में इंगेज रहली के। बौआ अहाँ अपन काम में व्यस्त छियै तऽ बड्ड नीक, लेकिन हमर बेटी केना है नहि है कनि सेहो खबर की कहै छै कहि दिअ तऽ ने। नहि आयल गए एते दिन से से? कहाँ एलै? आ डमरू बौआके अहाँ लग पठबै छली तऽ कोनो अहाँ बातोचीत नहि करै छियै, केना है नहि है। हमरा लग पठेने रहियै डमरू बौआके। ए कहाँ ओ हमरा भेटल रहै? हाँ। आह, ओ हमर बेटीके ससुरासँ अहाँके मोबाइलमे नहि करैए फोन। एकरा हम कथी कहिए, हम तऽ ओना फोन केने रहिए लेकिन लड़का फोने काटि काटि दै है। बौआ कथी सोचऽ लगलियै? देखियौ हम अहाँ कहने रहियै ने फोन करै लए, तऽ हम फोन करने रहियै के, लेकिन लड़का है के बेसी काम काजमे बिजी रहऽवला आदमी के, तऽ ओ हमर फोन काटि देलकै के, ताहि दुआरे बात नहि भेलै। आ घरमे एकरे लए मोबाइले है लड़के लए, दोसर कोइ लए तऽ मोबाइल है नहि, तऽ ताहि दुआरे नहि बात भऽ सकलै। ओना सब चीज ठीके होतै, ओते टेंशन नहि लिअ पड़तै। नहि बौआ हमरा सब कुछ ठीक नहि बुझाइए। मानि कऽ चलू कोइ कतनो व्यस्त रहतै तऽ कनि फोन करैके छुट्टी नहि होतै जे केना है नहि है। अच्छा काकी देखियौ अहाँ एते घबराउ नहि, रे फोन नहि उठौलकै तऽ की भेलै, एक आदमीके भेजे देबै, विदागरिए करा कऽ लाबि लेतै, तब तऽ कोनो समस्या नहि रहि जेतै ने, तब अहूँके मन सन्तुष्ट भऽ जायत। केना? ये बौआ अहाँ तऽ बुझिते छियै हमर घरमे केओ नहि है। हाँ। के जेतै विदागरी करबऽ? के जेतै? ठीके है, अहाँके अगर कोइ नहि ओटियात नहि तऽ हमरे कहब, एक दिन हमही चलि जेबै, की लागल है, समय मिला कऽ चलि जेबै। ठीके है, बुझाइ है आब उहे एकटा उपाय रहि गेलै। देखियौ अहाँ बीमारी आदमी छियै, ओते टेंशन नहि करू, बुझलियै? बढ़िया घर दुआर है के सब चीज ठीक होते। से तऽ बौआ हम अहीं पर विश्वास करके ई बियाह केलियै, कैले कि लड़काके बारेमे अहीं जानै छलियै, अहीं ओकर घर दुआर गेल छलियै। इहे डर यऽ जे काल्हिके दिनमे कोनो ऊँच नीच नहि होय। देखियौ आब अहाँ झूठे के देखियौ बेसी सोचबै ने तऽ बेसी टेंशन होत, ताहि दुआरे एहन कोनो बात नहि होतै। रे बहुत बढ़िया घर दुआर है, तब ने हम अहाँके जानि बुझि कऽ फँसायब? आँय अहाँके एकटा बेटी छल आ तब अहाँके एहन स्थिति छै, एहन हालत है, तब अहाँके फँसायब? हम एक बेर ओहन आदमी नहि छी, हमरा पर कमसँ कम विश्वास राखू अहाँ। विश्वास तऽ केने छी बौआ, ठीके है, हमरा होत कहियो टाइम मिलत हमर बेटीके विदागरी करा कऽ लाबि देब। अहाँ टेंशन नहि करू, हम टाइम मिला के एक दिन हम अपने चलि जेबै, बुझलियै? आ विदागरी करे नहि लेने आयब। होतै। आ एकटा बात आरो, बीमार आदमी छी, टाइम टेबुल से दवाई बीरो खाओ, बुझलियै? ओनो अहाँके बेटी धनिक मनी घर में है, ओते पीला सोची धनिक मनिक आदमी बिजी होबे करे है कनी। सोचाइत रहियै बौआ, कथी कहै छियै, मतारि छियै ने। अच्छा ठीके है, अखनी हम जाइ छी। ओ तऽ एकटा तऽ अहीं पर तऽ विश्वास है हमरा। कनिया एहि बोतल पर कथी करै छा? पानी भरै छी दीदी, नहि देखै छियै? आ कल पर? कल के वासर छूटि गेल है, एहि दुआरे एलियै ये पानी भर। कल के वासर छूटि गेल छौ कनिया? हाँ दीदी, कल के वासर छूटि गेल है। आ कनिया सुनै छियै तोरा मारबो पिटबो करै छौ बबलू? हमरा? हाँ। के एहन बात कहलक दीदी? कोनो बात छुपल रहै छौ? आँय हमरा से नहि झूठ बाज, हम सब जानै छियौ। कथी जानै छी अहाँ? किछो भेलै नहि तऽ अहाँ कथी जानि गेलियै? ओते घरवाला के बात नहि छुपाबा, बुझलो ह? तोरा लायक के नहि घरवाला नहि छौ। दीदी हम कहाँ कोनो बात छुपाबै छियै? आ अहाँ सब झूठे फूसे के कैले ओते बात बनबै छियै? हमरा दिया भेलै किछो नहि आ झूठे के बजै छी अहाँ सब। कनिया हम इहे कहऽ चाहै छियौ से अभी जे घरवाला के टाइट नहि करबो ह तऽ बाद में ने जे शौकीन जे आनि लेतो ने तो तोरे दुख होतो। हे दीदी अहाँ जे से नहि बाजू, कथी बजै छी अहाँ? ओकरा शौकीने जे लाबऽ के रहितै तऽ ओ हमरा बियाह कऽ के कैला लेतै से कहू तऽ? अहाँ बुझबे नहि करै छी मर्दबा के कथी मन में रही से। हम सब बात बुझै छी, हमर घरवाला बड़ नीक है, अहाँ हमरा उल्टा सीधा नहि सिखाउ। अहाँके जे नीक बात कहै छै के भलाई के द्वारे उठल हमरे के जे से बजी, हम कथी बजलियो? हमरा नहि सिखाउ, हमर घरवाला बड़ नीक है, जाउ अहाँ अपन। जहिया ए पड़त ने तहिया अपने पछताएब से हाँ दीदी हमरा कहलक कोनो नीमन बात। ठीके कहै छली बनतारा वाली दीदी, जहिया से बियाह कऽ के एलियै तहिया से ओ हमरा दिशा तकबो नहि करी। कथी ओकरा मनमे चली नहि चली हमरा कुछो समझेमे नहि अबैए। हेलो, कतऽ गेली? कैला एना करै छी तू, आँय? कतऽ गेल छलियै? घुमबो नहि करू। है तऽ तू हरदम चोरिया चातर मे रहबे, आँय? तऽ की हरदम घरेमे घुसायल रहू हम? तऽ घरमे नहि रहबी तऽ केना हेतौ, आँय? बियाह कऽ के जानला कनिया असगरे रहै छै, हेहरू होइत रहै छै, तऽ कमसँ कम तोरा घरमे टाइम देबऽ पड़ै छै कि नहि? आब कुछो होबो हमरा नहि है पसंद। हो हमरा बुझा टाइम दियल नहीं होता, हम सब दिन घूमबे फिरबे करबा हम। हाँ, घूमले फिरले से तोरा गुजारा चलि जेतौ, आँय? नहीं नहीं, तोरा मन में चलै छौ कथी सेहो तऽ खोलि के कह। हमरा उ लड़की साफे पसंद नहीं है। तोरा पसंद नहीं छौ ने? नहीं। एकरा मन में की चलै छै एक बेर नीके जगह बुझऽ पड़तै। आब तोरा नहीं पसंद छौ ने तऽ दोसरे बियाह कऽ ले। सचो में कहै छ? हाँ हाँ। बुझाया मौका चलि एलै पुष्पा के लाबे लए। कथी सोचली? सोचबै की बाबू हम? हाँ। ठीके है बाबू, तऽ कह दा। सर के मारि देबो हम, चिन्है छा कि ने हमरा? दिमाग में एक बेर जे कहियो एहन बात आन ले तऽ खून कऽ देबो हम। अरे तू जा जा कऽ विश्वास हेतै, आँय? हौ तू अभी तक कहबे कल है आ दूटा बियाह नहीं कऽ देबह? तोरा दूटा बियाह करी छै धिया पुता के खेल, आँय? खेल ले आ तो तार धिया चलि जो रे। बियाह छी, ककरो बेटी के तू घर में आनने छी, तोरा ओकरे लऽ कऽ रहऽ पड़तौ, चाहे जेना के तू रह। अब नहीं रहबो तऽ नहीं रहबो ओकरा साथे। तू जे जे कहबी से से नहीं हेतै। हे हम तोहर बाप छियौ, बुझला कि नहि? हम जे कहबो से करऽ पड़तौ। आ घर परिवार आ समाज से बढ़ि के तू नहीं छा, बुझला कि नहि? भारी पड़तौ, ताहि दुआरे जतबे कहै छियौ ततबे कर आ ओहि कनिया संगे निमन जकाँ रह। जे तू कहला सेहे तऽ केलियै हम। तऽ कऽ देलियौ ने, हम बाप छलियौ बियाह कऽ देलियौ, तऽ तोरा ओकरे संगे रहऽ पड़तौ, जीवन ओकरा संगे बिताबऽ पड़तौ। आ ई आवारा देखा जे छिछियाल फिरै छी ने से बंद कर। गाछ वृक्ष जे घूमै छी सबके सब बंद, चुपचाप घरमे रह। कथी ताकै छी? जो ने घरे। जते कुछो नहि कहै छी तऽ मन एकर बढ़ल जाइ छै। मरिते मरिते हम सोच कऽ देब, इएह टा एगो बड़का भऽ गेलै रे, सबसे बड़का इहे छै।